हमर नाम अंजलि झा, मिथिला समाचारसँ अहाँ सभगोटाके गोर लगै छी। आओर एखन हम एलहुँ हेँ अभिषेक मोबाइल रिपेयरिंग सेंटर पर। अभिषेक जीसँ बात करै छी, चाहै छी मतलब ई न्यू दोकान खोलबे केलखिन हेँ, तऽ मतलब की की सुविधा छनि हिनकामे, नहि छनि, मतलब जमाबैके लेल तऽ किछु सुविधा विशेष देबऽ पड़तनि, तऽ हुनकेसँ बात करै छी, अभी अभिषेके जीसँ। अभिषेक जी, कहियौ। जी नमस्ते। हमारे यहाँ सब मोबाइल के रिपेयरिंग होइ छै, ए टू जेड मोबाइल के रिपेयरिंग, लॉक तोड़ा है, सॉफ्टवेयर होइ है, सब किछु होइ छै। मोबाइल कवर, ग्लास फ्लास सब कुछ मिलै छै एतऽ परी, डाटा केबल सब सब कुछ मिलै छै एतऽ परी। आ सब दोकानसँ सुविधा अहाँमे की छै, मतलब कम की बराबरी, से कहलहुँ हेँ? जी, कमे छै। कमे छै ने? एखन न्यू पर ऑफर छै ने कि कम छै, जे कतहु 10 रुपैआ लगतै तऽ 8 रुपैआमे काज भऽ जेतै। ठीक छै, तऽ अहाँ सब गोटा सुनलियै ने, अभिषेक जी खुद अपना मुँहसँ कहलथि हेँ हिनका लगमे आबयके। आओर ई अभिषेक जीके दोकानके एड्रेस छनि आर के कॉलेज मीना, आर के कॉलेज गेट नंबर 2, मीना बाजार। अहाँ अपनेसँ ठीकसँ कहि दियौ। यहाँ का एड्रेस हो गया आर के कॉलेज गेट नंबर 2, मीना बाजार। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, आओर भगवान करा जे कि बहुत अच्छासँ चलय। आओर हम जे केओ हमर वीडियो देखतथि, सबके तऽ मोबाइलके जरूरते रहै छै, मोबाइलके डॉक्टर ई भेलखिन आ तबियत खराब रहिते छै, तऽ आबैके कोशिश करब अहाँ सब हिनका लगमे, इलाजके सुविधा देबनि, मोबाइल इलाजके। तहे दिलसँ धन्यवाद करै छी मिथिला समाचारसँ, हम अहाँ सब गोटाके गोर लागै छी।